नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिररक बहुचर्चित कार्यक्रम दुलरी बेटी में। दुलरी बेटी अर्थात मिथिला के ओ तमाम बेटी जे अपना क्षेत्र में किछु उत्कृष्ट, किछु नया और किछु स्थापित कऽ चुकल छथि या जे नवोदित छथि, जे बढ़िआँ कऽ रहल छथि, ओहि तमाम बेटीके हमरा सब एक सूत्रमे बान्हि कऽ अनबाक कोशिश करै छी। हुनका सभक जे ज्ञान, जे कार्यकुशलता छनि, तकरासँ अपने लोकनिके परिचित कराबै छी। ई एकटा एहन कार्यक्रम जे कार्यक्रमसँ बहुत रास गोटेके प्रेरणा भेटै छनि आओर बहुत रास नव गोटे तक हमरा सबके पहुँचबाक मार्ग सेहो प्रशस्त होइत अछि। चूँकि जखन हम मिथिलाके बात करी तऽ मिथिलामे मॉडर्न जे चीज छै तकर बहुत अभाव छै, कारण जाहि तरहक परम्परासँ हमरा सब बान्हल छी ओहि परम्परामे बहुत रास किछु एहन छै जकरा हमसब तोड़बाक कोशिश नहि कऽ रहल छी। हालाँकि चीज तऽ टूटि रहल छै, लेकिन जाहि तरहेँ नीकक लेल ओहि बन्धनके टुटबाक चाही ओहिमे कनेक समय जे छै से आओर लगतै। जखन हमरा सब बहुत किछु नहि कऽ रहल छी ओहिमे एकटा एहन सेगमेन्ट छै, एकटा एहन क्षेत्र छै जकरा हम खेल कहै छी। खेलके क्षेत्रमे मैथिल बहुत बेसी पिछड़ल छथि आओर ओहोमे जखन बेटीके बात अबै जे बेटी कोनो प्रतिस्पर्धामे जाइ या कोनो खेल खेलाइ तऽ ताहिमे तऽ हमरा सभक ग्राफ जे छै से लगभग शून्यके बराबर अइ। मुदा ओहिमे जँ कोनो बेटी कोनो खेलमे अगर आगाँ निकलिके आबथि, इसकुलसँ, कॉलेजसँ, इंडिविजुअल होथि, अगर राज्यके प्रतिनिधित्व करथि, देशके प्रतिनिधित्व करथि या ओहिसँ बाहर जाथि तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा गौरवक विषय भऽ सकैए। हालाँकि मिथिलामे प्रतिभाके कोनो कमी नहि छै। एहने प्रतिभावान एकटा बेटी प्रतिभा प्रिया आइ हमरा सङ्गे छथि। सम्प्रति बैडमिंटनके खिलाड़ी रहल छथि। प्रतिभा, अहाँके बहुत बहुत स्वागत करै छी। जी जी प्रतिभा, सबसँ पहिले परिचय अहाँके जानऽ चाहब जे अहाँके परिचय की अइ? हमर नाम प्रतिभा प्रिया छै। हमर गाँव जे छै से अथरी गाँव छै, रूनी सैदपुर पुलिस स्टेशन भेलै ओकर, आओर ई सीतामढ़ी डिस्ट्रिक्टमे पड़ै छै। हमर नानी गाँव वैसे दरभंगा छलै, लेकिन हमर शिक्षा दीक्षा ओहिमे मुजफ्फरपुरमे भेल छलै। मुजफ्फरपुरमे कतऽसँ? ठनपुरा जगह छै, ओहिमे एक M D D M college छै, ओहिमे। तऽ दरअसल जँ खेलके जहाँ तक बात केलहुँ, हम विस्तारसँ जे छै से खेलपर हम कहि देलहुँ हेँ। तऽ खेल मतलब एकटा भिरहगर चीज छै, घरसँ गार्जियन अलाउ नहि करै छथिन। एक तऽ अपना ओहिठाम बेटीके बहुत किछु करबाक जे छै से एखनो गाँवमे छूट नहि छै। ताहि परिस्थितिमे अहाँके मोनमे ई केना आयल जे खेल खेलायब, आओर ओहोमे एकटा एहन खेल जे अपना ओहिठाम खेलायले नहि जाइ छै, बैडमिंटन होइ या फेर बैडमिंटनके बाद टेनिस होइ, जे दुनू हमर पसन्दीदा खेल अइ, लेकिन अपना ओहिठाम नहि खेलायल जाइ छै, तऽ फेर एकर शुरुआत केना भेलै? शुरुआत करैके लेल ककरो से आज्ञा लेबैके कोइ जरूरत नहि छै। शुरुआत अहाँके अपन मनमे होइए, तऽ शुरुआत तऽ मनमे छलै पहिलेसँ। मेन हइ कि शुरुआत अन्दरमे होइ गेल, बाहर निकाबै निकालैके लेल ककरो परमिशनके आवश्यकता होइ छै। लेकिन किछु टाइममे अइसन होइ छै कि अहाँके मेन हइ इन्ट्रेस्ट कितना ज्यादा हइ, ओ अहाँपर डिपेंड करैए। जँ अहाँके इन्ट्रेस्ट हइ तऽ अहाँ छुपाके भी खेल सकै छी। किछु बहुत सारा चीज प्रिपरेशन जब अहाँ छुपाके करि लेब, एक मुकाम पा लेब कि हँ, घरमे अब हम बता सकै छी, घरपर घरके आदमी अहाँपर विश्वास करि सकै छनि, ओहिके बाद फेर अहाँ शुरुआत कऽ सकै छी। तऽ वही रहै कि हमर मनमे ये चीज पहिलेसँ रहै कि हमरा बैडमिंटन हमरा खेलैके हइ, चाहे हमरा बैडमिंटन पसन्द हइ। तो लेकिन एहिके बाद जे स्टेप छलै ओ हमरा कॉलेजमे एडमिशन जब भेलै, ओहिके बाद हमरा मिललै कि जब कॉलेजमे खेलके प्रति थोड़ा सा रहै, जे वहाँके प्राचार्य रहथिन ओ थोड़ा सा एहिके बढ़ावा दैत रहथिन, तो हमरा बस एतनेके जरूरत छलै। जब हम वहाँ देखली कि यहाँ पे एक मौका हइ, तऽ कैला ने हम मौकाके पालू? काहेकि गाँवमे अइसन किछु सुविधा नहि रहै छै, नहि छै, नहि इन्फॉर्मेशनके, ना ही जगहके। आओर तऽ ओहिके बाद हम एम डी डी एम कॉलेजमे हमरा मौका मिललै कि हम आगे बढ़ि सकै छियै। तऽ कोचिंग, चूँकि ई जे खेल छै ई मतलब सीधे रैकेट एना एना भाँजि लेलासँ नहि, एहिमे बहुत सारा टेक्निकली टर्म्स छै आओर सबसँ बड़का बात छै जे फिजिकल फिटनेसके बहुत जे छै से एहिमे जरूरत छै। कारण हमर कहलहुँ हँ पसन्दीदा खेल रहल अइ जाहिमे स्ट्रेटिंग मतलब स्ट्रेचिंग बॉडीके फ्लेक्सिबिलिटी जे छै से कमसँ कम 90 डिग्री हेबाक चाही, ठीक छै, चाहे ओ पयरसँ होइ, कमरसँ होइ, मतलब हर मूवमेन्ट जे छै, तऽ ताहिमे रैकेट अहाँके बढ़िआँ हेबाक चाही आओर बिना गुरुके ई खेल नहि भऽ सकैए। तऽ एकर शुरुआत जे छै से कोन गुरुसँ भेल छलै? शुरुआत समरेश कुमार हथिन, वो मुजफ्फरपुरमे प्रशिक्षण दै छथिन बैडमिंटनके, तो ओ एक N I O S coach भी छथिन। तो वहाँपे मुजफ्फरपुरमे उहे कोचिंग दै छथिन। हुनकर नाम हइ, सब जे सब जनै छै से हुनकरे नाम जनै छै। तऽ जब एम डी डी एम मे हम खेलैके स्टार्ट केलियै, तऽ हमरा कोइ सजेस्ट केलकै कि अहाँ अच्छा खेल सकै छियै, वहाँपर जाके अहाँ प्रशिक्षण लियौ। तऽ ओहिके बाद जब हम हुनकासँ जाके मिललियै, तऽ ओ कहलथिन, ठीक है, अहाँ शाममे आ सकै छी। तऽ ओहिके बाद शाममे जब हम प्रैक्टिस स्टार्ट केलियै, तऽ हमरा नीक लगलै कि हँ, हम ई चीज कऽ भी सकै छलियै। ओहो हमरा तनि मोटिवेट केलथिन कि आप खेल सकती हैं। तऽ ओहिके बाद हमर प्रैक्टिस वहीँसँ स्टार्ट भेलै। तऽ ओहिके बाद भेलै कि अब अच्छा रैकेट, अच्छा शूज, अच्छा कपड़ा जे ओहिके लेल जरूरत पड़ै छै ओ होइके चाही। तो फिलहाल तऽ ओहिमे हम स्टार्ट करि देलियै। सर सर हमरा एवेलेबल ओहि टाइमके लेल करवा देलथिन, बादमे जाके हमरा खुदसँ ई चीज अरेंज करैके पड़लै, ओहिमे थोड़ी सी प्रॉब्लम एलै। तऽ चूँकि एक्सपेंसिव छै बहुत ज्यादा, कियाकि रैकेटके की दाम छै से हमरा बुझल अइ, जूता काफी एक्सपेंसिव अबै छै, प्रॉपर डाइट चाही, कारण अपना सब तऽ भोजन नहि करै छियै, किछु जे होइ छै से लऽ लै छियै अन्दरमे, लेकिन एहिमे एहन चीज जाहिमे न्यूट्रिशंस होइ, जाहिमे प्रोटीन होइ, प्रोटीन खास कऽ न्यूट्रिशन कने बेसी। तऽ फेर घरमे केना पता लगलै जे अहाँ ई खेल शुरू कऽ देलियै? आओर फेर अहाँ बातचीतमे अहाँ कहै छलहुँ जे रैकेटके जे चीज छलै ओहिमे हम दाम कम कऽ कऽ कहै छलियै, तऽ ओहिके विषयमे हम जानऽ चाहब। हँ, ई कुछ हमर नेचर पहिलेसँ रहै कि कुछ अच्छा अगर हमरा करैके है, घरमे परमिशन हमरा पता है कि नहि मिलत, तऽ हम घरमे झूठ बोलि दै छलियै कि अगर 1000के चीज है तऽ हम 300 रुपैआ दाम मतलब 70% जे है हम अपन लगा दै छलियै। कुछ सेविंग रहै, काहेकि हमरा खर्च करैके पहिलेसँ आदत नहि, मम्मी सिखेले नहि रहै खर्च करैके, तऽ ओहि चलते यहीँसँ स्टार्ट केलियै। जब हम रैकेट पहला खरीदलियै तऽ ओ 1300के रहै, ओ हमरा लेल ओ बहुत ज्यादा रहै, बहुत ज्यादा। तऽ घरसँ हम 300 रुपैआ चाहे 400 रुपैआ किछु लेले होबै, ओहिके बाद मिलाके खुद इन्स्टॉलमेन्टमे दऽ के हम ओ पहला रैकेट खरीदले छलियै। इन्स्टॉलमेन्ट सधैत सधैत तऽ फेर दोसरो रैकेटके जरूरत पड़ि जाइ छलै? नहि, ओहि टाइममे रहै थोड़ा सा कि अभी हम स्टार्टिंग हमर प्रैक्टिस रहै, तऽ ओहि लेवलके नहि रहै, तऽ ओ चलि गेलै। फेर हम समरेश सर हमर जे रहथिन ओ हमर काफी हेल्प केलथिन, तऽ ओहिमे हुनकरे पैसा दैत दैत फेर ओहिके बाद ओ इन्स्टॉलमेन्ट पूरा भेलै हुनकर। फेर आगे फिर शूजके भी हम ऐसे ही कुछ व्यवस्था करिके केलियै। तऽ स्टार्टिंगमे कुछ एक घण्टा डेढ़ घण्टाके लिए हम प्रैक्टिस करैके गेलियै, तो घरमे तऽ हम नहि बतेलियै ओहि टाइममे, बस कहलियै कि हँ ठीक है, कॉलेजमे जाइके छलियै, कॉलेजमे जाइके हइ, एल एस कॉलेज। वहाँपर थोड़ा सा जे गार्जियन हथिन ओ अवॉइड करै छथिन कि ओहिमे हमर बच्चा नहि जाय। हम ओकर ग्राउण्डमे खेलै छलियै इनडोरमे। तो जब हमर प्रैक्टिस अच्छा चलै लगलै, हम कुछ खेलै लगलियै, लोग हमरा जानै लगलै थोड़ा बहुत, तब हम गार्जियनके बतेलियै कि अब हम खेल सकै छियै, हमरा खेलैके हइ। तब ओ सब रिएक्शन की रहनि? रिएक्शन ये रहै कि पहले तऽ शॉकिंग रहथिन कि पहले केना ई भऽ गेलै? कैसे हो गेलै ई? ये भी कुछ होइ छै कि मतलब खेल में भी बनना है, तो मतलब डॉक्टर बनो, इंजीनियर बनो, लेकिन खेल में खिलाड़ी कैसे लोग? आओर खेलाड़ियोमे ओहन खेल जे अपना ओहिठाम जानले नहि जाइ छै। हँ, बिल्कुल। सो हुनका सबके लेल चाहे हमरो सबके लेल पहले गेम इहे रहै कि बाहरमे बस बैडमिंटनमे ऊँचा टॉस टू टॉस बस खेलना है और कुछ नहीं, कि आगे हमहूँ नहि जनैत रहियै। वहाँ पे जाके फिर प्रशिक्षण मिललै हमरा, तो यही रही। ओहिके बाद हम गेलियै तऽ ओ ना नहि कहलथिन, देखलथिन। तऽ ना नहि कहलखिन, ई एकटा जे छै से पॉजिटिव। एकटा चीज आओर कहू जे जखन मानि लिअ, चलू ओ ना नहि कहलखिन, ई तऽ बहुत बड़का प्लस पॉइंट रहै, लेकिन जखन बेटीके जे प्रतिभा छै, प्रतिभाके प्रतिभा जहन निखरि कऽ बाहर आबऽ लगलै, कतहु अहाँके जीतैत हैब तऽ निश्चित रूपसँ ओ अखबारमे अबैत हेतै, या अखनो अगर औतै या फेर ई कोनो कोनो क्लिप्स अगर जाइ छै, तऽ ओहि टाइममे माता पिताके केहन लागै छै? ओहि टाइममे हुनकर लगै छै कि गर्वके अनुभूति हो रहलै, कियाकि ओ तऽ पहले भी हो गेलै। जब हम जब हुनका सामने ई बात रखलियै कि हमरा खेलैके हइ, तऽ हम पूरा तैयारीके साथ रखलियै। अइसन नहि कि हम बीचमे जाके डगमगा जाउ आओर फेर ओ हमर हेल्प नहि कऽ सकथिन। तऽ हम पूरा तैयारीके साथ हुनका गेलियै कि ओ ना नहि कऽ सकै छथिन। तऽ ओ जब देखलथिन चीजके तऽ ओ अपने आप रेडी हो गेलथिन। ओहिके बाद फेर हमरापर थोड़ा भरोसा भी रहै कि कऽ सकै छै। तऽ ओहिके बाद जब न्यूज पेपरमे नाम उम आबय लगलै, मेन आना हुनका लेल इतना खुशी नहि हइ जितना खुशी ई हइ कि पड़ोसीके फोन आके बोलना कि अहाँके बेटीके पेपरमे नाम अयलक, चाहे बहुत अच्छा करल, ओ ज्यादा खुशी होइ छै हुनका सबके। तऽ कोन कोन जे छै से अहाँ जेना कहलहुँ इसकुलमे, इसकुल लेवल, इन्टर लेवलपर, ओहिके बाद जे छै कॉलेज लेवलपर, फेर इंडिविजुअल, तऽ कोन कोन जे छै से कतऽ कतऽ अहाँ खेलेलहुँ से हम जान पहिले स्टार्टिंग तऽ भेल रहै तो कॉलेजसँ भेल रहै स्टार्टिंग। कॉलेजमे, कॉलेजके जे गर्ल्स सब रहै, कॉलेज ओ M D M college girls college छै, तऽ गर्ल्सके बीचमे खेललियै, तऽ ओ हमर थोड़ा सा प्रैक्टिस ठीक रहै तऽ ओ अच्छा भेलै, अच्छा भेलै। ओहिके बाद डिस्ट्रिक्ट चैलेंज एलै। डिस्ट्रिक्टमे किछु किछु प्लेयर रहथिन ओहिमे कि जे हम जे टक्कर दे सकै छलथिन। तो ओहिके बाद हमर कम्पीटिशन ओहि टाइममे बुझेलै डिस्ट्रिक्टमे ही, लेकिन फिर सिलेक्शन भेलै आगेके लेल, तऽ ओहिमे हमर नाम रहै। फेर हम ओहिके ओहिके जरिए हम फेर स्टेट खेललियै, स्टेट खेललियै, फेर परफॉर्मेंस अच्छा रहै। फेर जब यूनिवर्सिटी सिलेक्शन होइ छै तऽ ओहिमे हमर परफॉर्मेंस अच्छा रहै, तऽ फेर आगे सिलेक्शन एहिमे होइल गेलै। तऽ 2016मे अहाँ एकरा अलविदा कहि देलियै, मतलब खेलके ताहिके बाद अहाँ एज ए फिटनेस ट्रेनर जे छै एखन काज कऽ रहल छी, तऽ मतलब ई 2016 मे किया छोड़ि देलियै से तऽ प्रायः अहाँ कहिए देलियै कि बहुत एक्सपेंसिव भऽ जाइ छै। एकटा सर्टेन टाइमके कॉलेजके बाद जे छै से इंडिविजुअल अहाँके अपन उठाबऽ पड़ै छै। अपना ओहिठुनका जे बच्चा सब छै तकरा लेल कतेक अपॉर्चुनिटी, खास कऽ जे गर्ल्स छै, कतेक अपॉर्चुनिटी छै आओर कतेक एक्सपेंसिव छै, ओ हम अहाँसँ जानऽ चाहबै। ओ मेन हइ फैमिलीके इनकमपर डिपेंड करै छै, ओ अहाँके करहीके पड़त। हँ, हो सकै छै कि समरेश कुमार जैसन कोच कहीँ मिल जाथुन तऽ ओ थोड़ा हेल्प करै छथिन, लेकिन जादासँ जादा ओ अपन जेबसँ पैसा नहि लगाबै छथिन, हुनकरो एक लिमिट हइ, तो हुन प्रैक्टिस करबा। मिनिमम कतेक हम अगर मानि लिअ सपोज अगर हमरा अपने बेटीके खेलेबाक अइ तऽ हम कतेक मिनिमम अगर मंथली जे छै से कतेक एक्सपेंस, एकटा मिनिमम बजट अगर लऽ कऽ चलियै? स्टार्टिंगमे जैसे अहाँ खेलके स्टार्ट करू तऽ किट सब लेके करीबसँ करीब स्टार्ट करैमे अहाँके 10-15 हजार रुपैआ लागि जायत। फेर कमसँ कम 5,000 मंथली अहाँ लेके चलू, बच्चाके खाना, बच्चाके जाना आना, ऊपरसँ रैकेट। इन्वॉल्वमेंट जे छै से गार्जियनके हेबे करतै, कारण छोट बच्चाके लऽ कऽ गेनाइ, लऽ कऽ एनाइ। हँ, बिल्कुल बिल्कुल। अहाँके एक प्रॉपर टाइम चाही, विश्वास चाही। ओहिके बाद है कि ओकर मोटिवेशनके लेल आगे अहाँके भी ओहिके साथ प्रैक्टिस करैके पड़त। मतलब हर्डल्स की की अबै छै, चुनौती की की अबै छै एहिमे? आओर स्कोप तऽ जे छै से अनलिमिटेड स्कोप छै, लेकिन पेशनेटिक गेम छै जाहिमे पेशेंस बहुत लऽ कऽ चलऽ पड़ै छै। जरूरी नहि छै जे अहाँ साइना या सिन्धु बनि जायब, ठीक छै, लेकिन पेशेंस लऽ कऽ चलऽ पड़ै छै की? बिल्कुल, अहाँके अपना आप पे भरोसा रहैके चाही। एज अ प्लेयर अहाँके अपना आप पे भरोसा रहैके चाही, मेन कोनो गेममे छै। बिल्कुल, लेकिन एक होइ छै कि हँ हम कर लेब, एक होइ छै हमरा करहीके है। मेन चीज तो जब अहाँ स्टार्ट कर रहल छी तऽ अपना पे पूरा ध्यान दियौ कि हमर डाइट भी अच्छा होइके चाही, प्रैक्टिसमे भी हम ताबड़तोड़, मतलब बहुत ही 100% देबेके चाही, 99.9% भी नहि होइके चाही। तऽ ओ विश्वासके लेल जब अहाँ खेलैके स्टार्ट करबै तऽ ठीक है। इंटरनेशनल हर कोइ नहि पहुँचै छै, लेकिन अगर मनमे अइसन रहै छै मोटिवेशन कि हँ हमरा पहुँचैके है, तऽ ओ भी पहुँच सकै छै, कोइ एहिमे दिक्कत नहि अबै छै। तो जब अहाँ नेशनल लेवलके भी पहुँचैके लेल अहाँके बढ़िआँसँ प्रैक्टिस करैके जरूरत पड़त, बढ़िआँसँ जे ओकर जरूरत होइ छै ओ चीज अहाँके पूरा करैके लेल आगे अहाँ बढ़ि सकै छी। अगिला जे छै से की केना अहाँके ख्वाब की केना अइ? मतलब अगर बैडमिंटनमे कोनो मौका भेटत तऽ कोनो इंस्टीट्यूट या फेर कोनो कोर्ट खोलि कऽ ओहिमे बच्चा सबके ट्रेन केनाइ या फेर एहन तरहक किछु? हँ, ओहिके लेल एगो कोर्स होइ छै बी पी एड, ओ हम अभी करि रहल छी, बैचलर ऑफ फिजिकल एजुकेशन। तऽ ओहिमे आगे जाके जब हम अपन एजुकेशन पूरा करबै तऽ ओहिमे ओहिके बाद यही चांस हइ कि हम बच्चाके मीन्स खेला सकै छी या ओकरा हम ट्रेनिंग ट्रेनिंग दे दे सकै छी। एखन की कऽ रहल छी अहाँ, से हम जानऽ चाहब। अखनी बैडमिंटन छोड़लाके बाद हमर इंटरेस्ट रहै कि हम फिजिकल फिटनेस पे ज़्यादा ध्यान दियौ, तऽ हमर उहे लाइनसँ रिलेटेड एक थोड़ा सा ट्रैक चेंज केलियै कि हम फिटनेस ट्रेनर बनि सकै छी। तऽ हम दिल्लीमे आके 2017मे के जनवरीमे आके हम ट्रेनिंग लेली, तऽ किछु 6-7 महीनामे हमर ट्रेनिंग कम्प्लीट भेलै। फेर ओ ट्रेनिंग कम्प्लीट केलाके बाद हमरा लगलै कि अब हम ट्रेनिंग दे सकै छियै, तऽ हम जॉब ढूँढैके स्टार्ट केलियै। तऽ वही अभी हम एज अ फिटनेस ट्रेनर जे छी से जॉब करि रहल छी ली मेरिडियनमे। ली मेरिडियनमे। चूँकि फिटनेसके जहाँ तक बात छै तऽ अपना एहिठुनका जे मेल फीमेल सबके लेल एकटा बहुत बड़का चैलेंज छै, आ ओहिमे खास कऽ जे महिला अपना एहिठुनका छथि, मतलब कतेक हुनका लेल फिटनेसके कतेक जे छै से कमी बुझै छनि? कारण जरूरत तऽ ई सबके छै, आ हुनका लेल कतेक जरूरत छनि आइके डेटमे? देखियौ, अहाँके अगर अपन एजके अनुसार अभी देखैके है, जैसे अहाँ अगर 30के छी, 30के देखैके है, तऽ फिजिकल फिटनेस अहाँके रखना बहुत जरूरी है, बहुत जरूरी। खासके बिहारमे अपना साइड कि 30के आदमी 30के तऽ नहि देखाइ दै छै, 40 तकमे देखाइ दै छै। तो लेकिन हुनकर ध्यान ये रहबे नहि करै छै बिल्कुल कि हम फिट रह सकू या फिर हम या अगर रहबो करल तऽ एक्सटर्नल ब्यूटी पर लोग ध्यान देलक, इंटरनल ब्यूटी जतऽसँ जे छै से ओ चीज निखरि कऽ अतै तकरा ओ सब नहि देखऽ चाहै छै। ओहि बात पे गौर ही नहि करैके चाहे उतना टाइम के देतै, हम तऽ ठीक छी, हम 10 किलो उठा लेली, 20 किलो उठा लेली, हम फिट छी, हम फिट छी। मेलके भी सेम ही, महिलाके भी यही। महिला तऽ बिल्कुल भी नहि ध्यान दै छथिन। हुनकर बॉडी जे है एक शादीके बाद, एक मीन्स एक बच्चा वगैरहके बाद हुनकर बॉडी काफी फैल जाइ छै। अपना पे हुन बिल्कुल ध्यान नहि दै छथिन, ओहिके लेल बहुत दिक्कत अबै छै। ध्यान तऽ देबहेके चाहिए। तऽ मतलब की की कयल जाय? मतलब एकटा एहन कोनो टिप्स जे घरमे रहि कऽ जे मतलब हमरा कतहु जिम नहि जाय पड़ै या किछु नहि पड़ै, मतलब जे सेल्फ वर्कआउट छै से कऽ कऽ, तऽ ओहिमे की की एहन चीज छै जकरा कऽ कऽ लोक फिट भऽ सकैए? पहले जो अपना साइड है, मेन चीज कि खाना पे ध्यान देना। हमरा अपना साइड है कि जे महिला सब हथिन, 11-12 बजे के पहला हुनकर खाना होइ छै नाश्ता, वही हुनकर खाना, वही हुनकर मतलब मध्याह्न जो भोजन होइ छै वही रहै छै। 3 बजे के बाद? हाँ, 3 बजे के बाद नहा के ही खाना है या खिला के ही खाना है। तो मेन ई चीज अगर चेंज होय तऽ हुनकर बहुत सारा 70% बीमारीसँ भी हुन दूर रहि सकै छथिन। आओर दोसर चीज ई कि रात्रि जे भोजन होइ छै, जे हमसब हैवी करै छथिन सब आदमी, ओ चाहे मेल हो चाहे फीमेल हो, ओ तनि अवॉइड करैके, हल्का भोजन करैके चाही ओहि टाइममे। आओर ज्यादासँ ज्यादा हो सके तऽ रोटी चावल, रोटी चावलके अवॉइड करैके चाही। लिक्विड दालि सब्जी खा सकै छी अहाँ। प्रोटीनसँ रिलेटेड जे चीज हइ, अपना सब शायद ओतना नहि जनै छी, लेकिन मेन हइ कि दालि सब्जी खाके ई खाइके ही चाही, मतलब बहुत लाइट खाना खाइके चाही। आओर दोसर चीज ई कि एक होइ छै कि अहाँ जिममे बिना गेलेसँ भी फंक्शनल ट्रेनिंग कऽ सकै छी, जे हम अहाँके घरमे अहाँ खुदके साथ कऽ सकै छी। हँ, तऽ वो वर्कआउट कऽ सकै छी। पहला यही भोजन अहाँ पे ध्यान दू आओर दूसरा कि सेल्फ वर्कआउट करू। चलिए कनि आब गाँव घर दिस। गाँवमे जे छै से कनिक सामने दिस। हँ, तऽ गाँवमे कोन कोन चीज जे छै से अपना एहिठुनका अहाँके नीक लगैए? गाँवमे सबसँ अच्छा जे हमर अथरी गाँव छै के माहौल जे हइ, बहुत अच्छा हमरा लगैए। सब लोग पढ़ल लिखल हथिन आओर एक दोसराके मदद करना खूब अच्छासँ जनै छथिन। अगर ककरो तबियत खराब भेल तऽ वहाँपर जकरा पास जे चीज हइ, सब लऽ कऽ आ जाइ छै। आओर दोसरा बात ई कि अगर जे गेस्ट अबै छथिन ओहि घरमे, ओ अगर ओ घरके आदमी नहि हथिन तऽ ओकर आवभगत करैके लेल मतलब 10 आदमी आ जाइ छथिन। ये चीज, हँ, बस ये चीज सबसे हमरा अच्छा लगै छै। आओर खान पीनमे मिथिलाके कोन चीज बेसी नीक लगैए? हमर साइड जे हइ रुन्नी सैदपुर, ओहिमे बलुसाही बहुत ज्यादा फेमस हइ। सब लोग बलुसाहीके बहुत ज्यादा पसन्द करै छथिन, तो ये चीज हइ। आओर अपन मुजफ्फरपुर साइडके लीची, ये सब, ये चीज हइ। तिलकोर बढ़िआँ लगैए? तिलकोरके तरुआ, राइट, बिल्कुल, बहुत अच्छा। बचपनसँ खाइ रहल छी। चलू, जे अहाँके देख रहल छथि या फेर जे सब खेलमे आगाँ आबऽ चाहै छथि, चाहे बच्चा या अभिभावक, हुनका सबके लेल जे छै से की कहऽ चाहबै? मेन है कि अहाँके बच्चाके अगर इंट्रेस्ट है खेलमे, देख रहल छी कि कर सकैए। एक होइ छै बच्चा कि ललकमे कहि देलक, एक भेलक कि सचमे अहाँके लागि रहल है कि ओ खेलैवला है, तऽ ओकरा आगे बढ़ैके एक मौका जरूर देबैके चाही, ओकरा जरूर हेल्प करैके चाही, ताकि वो देख एक बेर ट्राइ करैमे की जाइ छै। 10-12 सालसँ स्टार्ट होइ छै। अहाँ अगर कोइ खेलमे जाइके चाहै छी, 10-12 सालसँ अहाँ प्रैक्टिस स्टार्ट अहाँके करि देबैके चाही एक लेवलपर पहुँचैके लेल। आओर एकटा सीमित समय तकमे एकरा खतम कऽ लेबऽ पड़ै छै ने, कारण बॉडी जे छै ने, बॉडीके फ्लेक्सिबिलिटी एहिमे बहुत जरूरी छै। ताहि दुआरे एकटा सर्टेन एजके बाद जे छै से अहाँ नहि कऽ सकै छी, कारण बॉडीमे बहुत सारा चेंजेस अबै छै। तऽ बहुत कम समय छै आओर कम समयमे बहुत किछु करबाक छै। बिल्कुल बिल्कुल, हाँ, तो वही 12 सालसँ अहाँके स्टार्ट करबियौ। ठीक है, तनी मनी लेट हो जाए तऽ कोइ दिक्कत नहि, लेकिन प्रैक्टिस अहाँ ओकरा करबैयौ, जे भी ओकर जरूरत छै से पूरा करबैयौ, काहेकि ओहो अपना एक ओकर प्रोफाइलमे एक चीज ऐड हो जेतै कि हँ, ओ कभी प्लेयर रहै। नॉलेज कभी खाली तऽ जाइ छै नहि। हँ, आगे ओकर आगे प्रोफाइलमे अगर ऐड होतै तऽ ओकरा लेल बहुत प्लस पॉइंट हो सकै छै। प्रतिभा, अहाँ जतेक केलहुँ तकरा लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद आओर आगाँ अहाँ जे सब करऽ चाहै छी तकरो लेल जे छै से अहाँके ब्राइट फ्यूचरके शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ। Thank you, thank you so much. तऽ ई छलथि हे प्रतिभा प्रिया। आओर निश्चित रूपसँ खेलमे अगर कोनो अपना एहिठुनका बेटी अगर निकलै छथि तऽ ई बड़ा खुशीके बात छै। जे सेगमेंटमे हमरा सब शून्यके बराबर छी, ताहिमे अगर केओ गोटा डेग उठा कऽ अगर एक डेग अगर आगाँ बढ़ेलथि हे तऽ हमरा लगैए जे 1000 डेगके बराबर ओ एकटा समाधानक डेग छै। आओर उम्मीद करै छी जे एहि साक्षात्कारके बाद बहुत सारा एहन लोकसब, बहुत रास एहन व्यक्ति सब हैब जे अपना बच्चाके, खास कऽ बेटीके खेलो दिस जेबाक लेल जे छै से प्रेरित करबै। कारण हमरा सब जँ पढ़ाइएके बात करी तऽ बेर बेर कहै छी जे हमरा सब या तऽ अनुभवके कमी या फेर आर्थिक विपन्नता या जे कोनो कारण होइ, हमरा सब साइंस, कॉमर्स, आर्ट्ससँ बाहर जे छै से नहि निकलै छियै। दोसर बात जे स्पोर्ट्स, थिएटर, सिंगिंग, कोनो एहन विधा नहि छै। मैनेजमेन्टमे जायब तऽ सिर्फ कोनो जरूरी नहि छै जे जे केओ गोटा हॉस्पिटैलिटी मैनेजमेन्ट करता या कोनो आइ I am सँ जे छै से एम बी ए कऽ लेता। बहुत सारा डिजास्टर सन सेहो मैनेजमेन्ट छै, बहुत सारा मैनेजमेन्ट छै जे कऽ कऽ अपना आपके स्थापित कयल जा सकैए। लेकिन ओकरा लेल जरूरी छै जे क्वालिटी वाइज एजुकेशन आओर एहन एहन बच्चा सब जे आगाँ बढ़लथि हँ तिनका सबके लऽ कऽ आननाइ आओर हुनका सबसँ एकटा कमसँ कम नीक संवाद जे छै से अहाँ सब तक पहुँचेनाइ। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर एहने कोनो बेटा बेटी, एहने कोनो प्रतिभावान मैथिलके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित हैब। ताधरिके लेल सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। आओर बस एकेटा आग्रह करब जे जे देखबाक अइ से देखू, जतऽ देखबाक अइ देखू, लेकिन अगर नीक काज अगर कोनो होइ छै तऽ ओकरा अवश्य देखी, ओकरा प्रोत्साहित करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।